भेलै? गोभी क्या लेलकै? हाँ? सब दिन तू लेटे करके आबै छी आइ। की करबै, मम्मी काम करै छलै किचनमे, ओकरा सकायल पड़लै, उधर लेट भए गेलै। सॉरी। It's okay. सब दिन अपनो के एहने चिप चिप के बैठबै? नहि। बियाहो करे पड़तै ने। करबै बियाह। कहिया तऽ? हम जाइ छियै, हम भैयासँ बात करबै। घरमे हमर हमर गार्जियन भैया छै। भैयाके कहबै बियाह करैके बात, तऽ बातचीत करिके तोरा हम कहबो, करबै बियाह। तू चिन्ता नहि ले ने, तोरा हम माया करै छियौ बहुत जोरसँ। हम जतेक जल्दी हेतै ततेक जल्दी बियाह करबै हम। तू टेंशन नहीं ले, हम बहुत जल्दी अपन पापा के तोर भैया से बात करे ले पठेबो बियाह के लागि। अब तू खुश ना? हाँ, हेतै, लेकिन जल्दी। हाँ, हम चाहै छी कभी कखनी तू हमर घरमे अबी कनिया बनिके तू हमर। ओहिके लागि हम बहुत बेसब्रीसँ इंतजार करै छी तोहर। आ तोर भैया नहीं मानतू तब? तू टेंशन नहि ले, हमर भैया हमरा बहुत माया करै छै, ओ हमर बात नहि काटतै। जेना कि हेतै तेना कि हम भैयाके अपन मनेबै। नमस्कार हजूर, हमर बचिया अपने के भाई से प्रेम करी छै। कथी? दुई कुड़ी के आदमी झुपड़ी में रह के महल के सपना देखे छी? देखले छी हमर औकात? बेटी के बियाह करे चाहे छी हमर भाई संगे? दुई कौड़ी के आदमी कहीं के सोचली कन के तू एहन बात। नहीं मालिक, एना नहीं कहियो, हमर इज्जत राखि लिअ। कोन इज्जत छौ तोहर? क्या लाख के इज्जत छौ तोहर? सब पैसा गिन देबो हम। निकल हमर घर से। हमर भाई तोहर बेटी सन सन 10टा से लव करै छै, सबसे बियाह करके हम भाई के घेत में माला पिन्हे फिरबै? निकल तू हमर घर से आ दोबारा हमर घर में आबे के कोशिशो नहीं कर। नहीं सुनली एक बार में? निकल हमर घर से, भिखमंगा कह के भिखारी बेटी के रिश्ता लए के आबै छै, औकात देख के काम करै छै आदमी। निकाल के छु हमर घर से, निकाल। नहीं मालिक। निकाल के छु, नहीं सुनली? निकाल। नहीं मालिक, एना नहीं करियौ मालिक। तोड़ के गरीब सबके नीचे नीचे बेटी सबके सिखा पढ़ा के धनिका से लव करके धनिका के धन संपत्ति हड़पै ले चाहै छी। निकाल घर से कहै छु, निकाल। यो छोड़ा के समझाइ छियै, लेवल देख के प्यार कर, बात नहीं बुझै छै हमर। भगवान, यह दिन देखले रह गेल। बेटी के खातिर हम कि किने से पड़ल छै हमरा। बेटी के खातिर गेलिए, बेजत करके धिक्कार के दुआर से पठा देलकै। हे भगवान, की दिन देखाबै छौ। आइ कते नीक मौसम छै ने? हाँ, बहुत नीक मौसम छै आइके। तऽ घरसँ मम्मी पापा से कथी बात करली? बात कर लिए मम्मी पापा से जे हम ककरो माया करै छी, प्रेम करै छी, हम ओकर से बियाह करबै कहिके। तब पापा के पठेने रहियै हम तोहर भैया से बात करैके लागि, लेकिन पापाके ओतऽ बहुते बेइज्जत भेल। भैया मानबे नहि करलक। ओहिके लागि हम बहुत तोहरसँ सॉरी मांगै छी, लेकिन हमर भैया नहि मानि रहल छै। हम काल्हिके तेँ तैयारी भए के रहियै, 10 बजे हम तोरा तोरा ले लियै। काल्हिके अपना मन्दिरमे जाके बियाह करब। साँचे के? हाँ, तऽ काल्हि तो 10 बजे तैयारी भए के रहियै। हम भैया आबि ने कुछ भी तोहरसँ बियाह करै लए हम अयबो। काल्हि तो सोलह श्रृंगारमे तेँ सजि के लिए, तब तोरा अपन हम दिलके रानी बनेबै। हेतै। भैया, तू तोरा एकदम से विश्वास छौ उ लड़का एतौ कहिके? हैं, तू एकदम तैयारी में छी? हैं, तोरा कते कहबो, उ धनी मनी के बेटा छै, अपनो के गरीब छियै, नहीं एतौ, धोखा देतौ। बोलो से कथी ले ओहिमे पड़ल छी? हैं, गरीब छियै तऽ गरीबे संगे बियाह कर। तू तऽ कोन बड़का सपनामे लागि गेल छी ने, आब तोहर सपना पूरा हेतौ या नहि हेतौ। बड़ एकदम खुशीमे छी, एकदम मख पड़ल छी। हैं। मैया, तू टेंशन नहीं ले, हमरा था से ओ आबैत हेतै कहिके। तू कल टेंशन लै छी? टेंशन नहि हेतै? आँय, जकर घरमे बेटी छै तकरा टेंशन हेबे ने करतै, आ तू अपन जिदमे लगल छी। मैया, ओ जरूर एतै। ओ एतै, हम दुनू गोरा मन्दिरमे जाके बियाह करबै, तकर बाद तोर दुनू गोरा से आशीर्वाद लेबै। ले, तोहर सपना पूरा हो। गर्नुभएको नम्बर अहिले उपलब्ध हुन सकेन। 10 बजे के टाइम देने रहे, अखन तक नहीं एलै। 3 बजल जाइ छै। की करतै नहि करतै, एतै कि नहि एतै। 5 घंटा बीतल जाइ छै, 10 बजे तक टाइम देने रहै से लोकके। मैया सही ने कहै छै, ओ नहि एतै तब धोखा भए जेतै हमरा। मैया जएह कहतै सएह भए जेतै। जरूरी हमरा धोखा दैके प्लानमे छै। भैया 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 गोपाल को दवाई क्या है ले जाएगा पी क्या लगा गो बाबूगा। हम कहीं चलिए एकरा नहीं करू ये भगवान, हम पी क्या ले लगाएगा कोई के चलिए धोखा देता गो, कोई चले हमरा नहीं देते बबी बियाह करते। और की भेलै? गो पी क्या ले लगे। हाँ? दैया एतेटा सपना नहीं देख, गरीब छी, गरीब जकाँ रह। हम एते गरीब छियै, हम एतबे नहि करि सकै छलियै जतेक मे तोरा रहनाइ छलौ। हम ओकरे से करबै, ओकरे से करबै। गेलियै ओकर दुआरिमे, ठोकर मारि के दुआरि से निकालि देलकै। हे भगवान, एते गेलू, इज्जत प्रतिष्ठा सब चलि गेल, बेटियो नहि रहल, बेटियो चलि गेल।